नीतीश बाबू जे अछि से पूरा भ्रष्ट अछि। डीलरके बारेमे अप्लीकेशन दिअ तऽ ओहि आदमीके राशन कार्डमे सँ नाम कटि जेतै। कोनो अफसरके खिलाफ करियौ तऽ ओ वएह कहतै। हुनको फोन करै छियै मुख्यमंत्रियों जी को, वो कहते कि से जाइए केस ई कर रोड दीजिए। नहि बनै छै। कोई नियमे नहीं है उसमें। रोड के लिए बेचारा जे छै से स्टॉप भेल छै एकरा। उसमें कोई नियमे नहीं। हम लोग बात बन जाते हैं। रोड यहाँ पुल नहीं है, आया हुआ था, कैसे जाए? उसको उड़ा दिया गया। मैथिलीमे बजह जे केना जेबै आ के एबै। के उड़ा देलकै ई? उड़ा देलकै सरकार, उड़ेलकै विधायक, उड़ेलकै अफसर, उड़ेलकै और वार्ड उड़ेतै मेंबर के सब उड़ेलकै और के उड़ेलकै? पैसा चाही सबके। जते वार्ड मेंबर छलै सबके पैसा चाही, ताहि चलते भे गेलै। बरसात में ना दे मते प्रॉब्लम। एते प्रॉब्लम हो जाइ छै। हम लोग के धान काट करके ले जाता है बगड़ा वाला सब, मगर कोई आदमी धार पार होकर के नहीं जा पाते हैं। पानी टाइम में एगो बस एगो रोड बन जाइ छै। मार मार के जाता है, आता है। पिछले अभी देखिए कुछ पिछला साल तऽ मतलब साधने नहीं दूटा है इधर। डूबो गेलै तऽ मतलब कोई मतलब ना इतना रिपोर्ट बोलता भेलै है ना तो प्रशासन पता कुछ नहीं है। केलकै। पिछला साल दूगो डूबो गेल रहे। आइ मे आ देखियौ देखियौ ने पीडब्ल्यूडी पीछा एहिसँ पीछा अहाँ देखबै ठेकेदारी बिल्कुल छियै। नमक के बोरी मे भरि कऽ ललित मिट्टी नारायण तकर बाद मिश्र डालल आर के छै। टाइम मे दबाल छलै। एकरा आर के साले साले बोरा ढाले छै, बोरा फेर दै छै, बाढ़ि हरेक मे साल खसै छै, ओकरा बाद मे फेर बोरा अगला साल डालै 2 छै। करोड़ का दिया था टेंडर, इस बार भी दू एक डेढ़ करोड़ का टेंडर है। देखिए, एक 2 साल करोड़ मे का टेंडर 2 करोड़, 1.5 टेंडर करोड़, हुआ है। 3 करोड़ के टेंडर होइ छै अहाँके, 300 फीट के बस साला साल चलबै छै। खेती बना लेने हर छै बाजी अफसर सरकार। सबके जेब भरे छै और कोनो काम नहि होइ छै। बस बोरा मे माटि डालै छै, माटि गिरै छै, स्थायी रूप से कोनो काम नहि कयल कोनो जाइ छै। सुनवाई कहै छै कोई अफसर और महिला सब पदाधिकारी तैर नहि के जाइ छै। सुनैया। कएटा महिला के एते बाजी डूबि गेल छै एहिमे। बहुत ऊपर तक डूबि पानि जाइ छै, सही मे। देखै छियै, बोरी सब मतलब बहुत ऊपर तक खोदि देने छै। बोरी बराबर पूरा रहै ई सब छै। अहाँ डूबल देख रहै सकै छियै एतऽ सब ओतऽ तक यहाँ काम करल जाइ छै। एकरा ओकर नमक के बोरी मे मिट्टी भरि के डालै छै। किया तऽ एहि साल जे मतलब सही से स्थायी रूप से काम कऽ देतै, पिछला साल के टेंडर एतै नहि आ ऊपर से लए कऽ नीचा तक सब अफसर के जेब भरतै नहि, ताहि दुआरे एकरा ओकर स्थायी रूप से कोनो काम नहि करै छै। डीलर के विरुद्ध में अहाँ एगो एस डी ओ साहब के दियौ एप्लीकेशन। एस डी ओ साहब, एम ओ साहब, सी ओ साहब, डी एम साहब सब मिल मिली भगत छै, ओहि आदमी के नाम कटि जेतै सही बात। राशन कार्ड से। आब एहिसँ बड़ा अन्याय कते हेतै? यदि हम दिखाएंगे पिछला वाला, नया वाला में हमको नहीं होने दिया, हम पिटीशन दिए उनके नजदीक, तो ऐसा अत्याचार सरकार है।